अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा में यातायात नियम के पालन नहीं करे वाला वाहन चालक सबसे भारी मात्रा में जुर्माना वसूलल गेल। दरभंगा में वरीय पुलिस अधीक्षक जगुनाथ रेड्डी जला रेड्डी के निर्देश पर यातायात थानाध्यक्ष एवं हुनक सहयोगी द्वारा बुधवार के शहर के विभिन्न स्थान पर यातायात नियम के उल्लंघन करे वाला 46 वाहन चालक से 39,000 रुपया जुर्माना वसूलल गेल। यातायात थानाध्यक्ष कुमार गौरव बतौलनि जे वरीय पुलिस अधीक्षक के निर्देश पर लहरियासराय, लोहिया चौक, दोनार चौक एवं यातायात थाना के समीप यातायात नियम के उल्लंघन करे वाला के खिलाफ अभियान चलायल गेल, जाहि में एक महिला पुलिसकर्मी समेत 2 पुलिसकर्मी से भी हेलमेट नहीं पहिरे पर जुर्माना वसूलल गेल।